नमस्कार। अपने सबके एकटा राम कथा सुनबै छी। माघ नहाय छी, कातिक नहाय छी, बैसाख नहाय छी, तऽ राम कथा घाट कथा दुनू होइए ने। तऽ घाट कथा तऽ अपने सबके हम दऽ देने छी, आब राम कथा एकटा सुनबै छी, से सुनू। एकटा बुढ़िया रहथिन, बड्ड गरीब रहथिन। हुनकर पुतहु जे खाय लए नहि दैन, हुनका पीबऽ लए नहि दैन, आ सब दिनके मारनि पिटनि, कहनि जाउ एहिठमनसँ, हम अहाँके नहि निकालि देन घरसँ। एक दिन घरसँ निकालि देलखिन बुढ़िया। बुढ़ियाके बुढ़िया घाट पर बैसल रहथिन आ बड्ड कनैत रहथिन। कहलखिन जाउ गोइठा करसी बीछ कऽ लाउ ग। गोइठा करसी गेलखिन बीछऽ ला, तऽ 2 दिन भेटलनि आ तेसर दिनमे नहि भेटलनि। तऽ बुढ़िया बड्ड कनैत रहथिन आ घाट पर बैस कऽ आ कनैत रहथिन जे आइ घर जायब तऽ आइ पुतहु हमरा घरमे नहि रहऽ देत आ निकालि देत, हम कोन उपाय करू, हो राम हो नारायण की करू, तकर कोनो ठेकाना नहि अइ। नारायणके जखने लोक पुकारै छै नीक मोनसँ, नारायण जरूर चलि अबै छथिन। बुढ़ियाके पुकार सुनि कऽ नारायण अपने आबि गेलखिन। कहलखिन कि गे बुढ़िया, तो कतला कनै छै? कहलखिन की बताउ, हमरा बुढ़ी आइ हमरा गोइठा करसी नहि भेल, अयली यऽ गोइठा करसी नहि भेटल, ताहि लए तऽ हमरा पुतहु घरमे नहि घुसऽ देत आ मारत पीटत। कहलखिन जेहे भेल ओ सेहे लऽ कऽ जो कोठी भलीपर दऽ दिहे, आ तोरा कहतौ तऽ तो कहियै हम ले एलहुँ। कहलखिन ठीक छै। बुढ़िया गेल अपन, आ जे गोइठा करसी भेटल रहै चंगेरीमे धयल कोठीपर धऽ देलथि आ कहलथि कि से पुतहु पुछलखिन हे गोइठा करसी ले ली? कहलखिन हँ ले लिए। कहाँ छै? तऽ कोठी भरली पर छै। देखऽ गेलै तब सब सोने सोवर्ण भऽ गेल रहै गोइठा करसी, एकोटा गोइठा करसी नहि रहै, सोने सवर्ण भऽ गेल रहै। बुढ़ियाके पुछलखिन कि ई अहाँके कहाँसँ आयल? कहलखिन हम काल्हि खन नहि भेटल गोइठा करसी, जे भेटल से धऽ कऽ घाट पर कनैत रही। तऽ कहली हे नारायण, कहाँसँ हम की करबै? तऽ एकटा एलखिन ब्राह्मण, हमरा कहलखिन कथी लए कनै छै? तऽ कहलियै एना एना बात। तऽ ओ हमरा कहलखिन जेहे छौ तही लऽ कऽ जो। प्रात बुढ़ियाके जे पुतहु रहनि से लोभी रहै, ओहो गेल प्रात ओहिना बैसल। फेर नारायणके बजेलखिन, नारायण एलखिन। नारायणके कहलखिन, कहलखिन जेहे देलियौ तहीमे संतोष कर जो, सब गोटा एहिमे धन धान तोरा हेतौ, आ राम कथा सुनिहे। बिना एगोटाके बैसा कऽ बिना राम कथा नहि होइ छै। अपने जे सुनब, अपने कहब, अपने सुनब, से नहि होइ छै। एगोटा अहाँके सङ्गे सङ्गे रहत तखन राम कथा होइ छै। बुढ़ियाके घरमे सब गोटा रामके भक्त भऽ गेल, कथा सुनऽ लागल। कातिक माघ बैसाख नहाय लागल, राम कथा सुनऽ लागल। बुढ़ियाके जे पोती रहनि सेहो बुढ़िया सङ्गे सुनैत सुनैत बुढ़ियाके पोती जवान भऽ गेलनि। बुढ़ियाके पोतीके विवाह भऽ गेलनि। विवाह भेलनि, दुरागमन भेलनि, ताहि दिन ओ राम कथा नहि सुनलथि, नहा लेलथि, राम कथा नहि सुनलथि। आब कहलखिन हम कोना कऽ राम कथा सुनू, तकर कोनो ठेकाना नहि अइ। बुढ़ियाके पोती जे रहथिन से जाइत जे रहथिन तऽ रास्तामे भेटलखिन पहिले तुलसी। कहलखिन हे तुलसी माता, हमरा सङ्गे अहाँ बैस कऽ रामकथा सुनि लिअ। कहलखिन हे जाउ, हम नहि सुनब रामकथा। ओहिठमनसँ चलि गेलखिन। एकठमन देखलखिन गाय धेनुआरि एकदमसँ रहनि। हुनका कहलखिन हे गौ माता, हमरा सङ्गे बैस कऽ रामकथा सुनि लिअ। कहलखिन हम नहि सुनब रामकथा, हमरा फुर्सत नहि, हमरा बच्चाके पिबाबऽके ये दूध। चलि गेलखिन। फेर गेलखिन, एकटा पोखरि रहनि। कहलखिन कि हे नदी, हे पोखरि, हमरा सङ्गे बैस कऽ रामकथा सुनि लिअ, से हम भुखले छी, हम सासुर जाइ छी। कहलखिन हे हम नहि सुनब रामकथा तामकथा, से अहाँ जाउ। एहिठमन तुलसी सुखा गेलथि, गाय जे धेनुआ रहथि सूखि कऽ काँट भऽ गेलथि, एम्हर नदी सुखा गेल। सासुरमे गेलथि, कोबर मारल भेलनि, घर भेलनि। आब ओ कनिआ अपन घरवलाके कहलखिन कि हमरा सङ्गे रामकथा सुनि लिअ। कहलखिन हमरा ऑफिसके अबेर होइए, हम नहि सुनब रामकथा। रामकथा सबके कहनि सुनला, घरमे जतेक लोक रहनि तिनका सबके कहलखिन रामकथा सुनला। हुनकर रामकथा केओ नहि सुनलकनि। रामकथा नहि सुनलखिन, ओ लटि गेलखिन, खाना नहि खाथिन, हुनकर भात नहि खाथिन, रोटी नहि खाथिन, किछु नहि खाथिन। 7 दिन तक, 7 राति 7 दिन बीत गेला, हुनका रामकथा केओ नहि सुनल। भगवानके दया लगलनि, बाप रे बाप, एकरा घरमे तऽ केओ नहि रामकथा सुनै छै, आ जतेक कथा कहथिन जे नहि सुनबै तकरा सबके कुष्ठ फुटि जानि, ककरो किछु भऽ जानि, ककरो किछु भऽ जानि। की केलखिन, गेलखिन भगवान रूप धारण कऽ कऽ अपन ब्राह्मणके गे तू अपना बेटीके लए, तोहर बेटी मरि जेतौ। हुनकर भाय अयलनि, दलानपर बैसलनि, कहलखिन कि जे अपना बहिनके अहाँ लऽ जाउ, जहियासँ अहाँके बहिन आयल तहियासँ रामकथा रामकथा कहैत आयला, कोन असगुनिया अइ जे हमर सबके सब ढहि ढन मना गेल, हाथी साथ ढहि गेल, घोड़ा घोड़सार ढहि गेल, अपना बहिनके लऽ जाउ। बहिन लग गेलै तऽ बहिनके कहलखिन, बहिन कहलखिन कि जे हम देखू रामकथा सब दिन सुनै छलहुँ हँ, माघ नहाइ छलियै, रामकथा सुनै छलियै, हमरा सङ्गे माघ तऽ नहा लै छी, रामकथा केओ बैस कऽ नहि सुनैया, तऽ हम कोना कऽ खाउ? भाय नहेलखिन, भाय संगे रामकथा सुनि लेलखिन आ चलि गेलखिन। जाइत जे रहथिन रास्तामे तऽ पोखरि भरि पैर पकड़लकनि जे हमरा संगे अहाँ रामकथा सुनि लिअ, अहाँ जहियासँ गेलहुँ तहियासँ हमर पानि सूखि गेल, हरियर कंचन पानि छलए से हमर पानि सूखि गेल, से अहाँ हमरा रामकथा कहि दिअ। हुनका संगे बैस कऽ रामकथा कहलखिन, हा कऽ पोखरिमे पानि आबि गेल। फेर आगाँ बढ़लखिन तऽ गाय जे रहनि धेनुआरि भेल। ओहि बेर जे कहलखिन रामकथा सुनला से नहि सुनलखिन, देखलखिन भरि पाँच पकड़लखिन, कहलखिन हमरा रामकथा कहि दिअ, हमरा जाबे अहाँ रामकथा नहि कहब ताबे तऽ हमरा सूखि कऽ काँक भऽ गेलै, दूध सूखि गेल, बच्चा मरि गेल, हमरा कहू। तुरते हुनका बैसा कऽ रामकथा कहलखिन। हुनकर जे रहनि शरीर धेनुआरि से एकदमसँ भऽ गेलखिन। फेर कनि दूर गेलखिन, देखलखिन तुलसी माता छथिन। तुलसी माता कहै छथिन कि बाप रे बाप, अहाँ जहियासँ गेलहुँ रामकथा नहि सुनलहुँ, हम अवहेलना केलहुँ कथाके, हम सूखि कऽ काँट भऽ गेलहुँ, केओ हमरा जल नहि दैए, केओ हमरा किछु नहि करैए, हमरा रामकथा कहि दिअ। हुनका रामकथा कहि देलखिन, जेहने हरियर रहथिन तेहने भऽ गेलखिन। अपना घर गेलखिन, नहा सोना कऽ रामकथा सुनऽ लगलखिन, खाय पीबऽ लगलखिन, रहऽ लगलखिन। हुनका सासुरमे हाथी हेतसार घोड़ा घोड़सार सब ढहि ढन मना गेलनि, किछु नहि रहलनि। लोक कहऽ लगलनि बाप रे बाप, हिनकर पुतोहु आयल छलनि हँ, सबके कहै छलखिन हँ रामकथा सुनल। हुनका पतिके कुष्ठ फुटि गेलनि, पूरा टप टप चुबऽ लगलखिन। हिनकर पुतोहुके कहै छलनि हँ सब जे रामकथा सुनू, केओ नहि सुनऽ लए तैयार होइ छलखिन हँ रामकथा। आब हिनका घरमे कोन उपाय हैत? पंडित अयलनि, पंडित कहलखिन अहाँके पुतोहु लक्ष्मिनी छलए, ओ नारायणके भक्त छलथि हँ, हुनका लाउ, हुनका रामकथा अहाँ सबके कहलथि सुनऽ लए तऽ सुनि लितहुँ, अहाँके दिन दुगुना राति चौगुना होइत, अहाँ सब किया नहि रामकथा सुनलहुँ? ई कथा जे छनि से नारायणके कथा छनि। साक्षात नारायणके लोक माघ नहाइए, कातिक नहाइए, बैसाख नहाइए, साक्षात नारायणके कथा ई छनि। हुनका बजा कऽ लाउ गऽ। हुनकर घरवला टप टप चुबैत रहनि, बेमारी भेल रहनि। कहलखिन कि नहि तैयो अहाँ जाउ। गेलखिन, दलानपर बैसलखिन, गेलनि, लोक कहलक कि से अहाँके घरवला आयल हँ। देखलखिन खिड़की दऽ कऽ तऽ टप टप चुबैत। कहलखिन ई रामकथाके प्रभाव छनि। घरवलाके बजेलखिन, कहलखिन जाउ अहाँ पोखरिसँ नहा आउ। पोखरिसँ नहा कऽ एलखिन, रामकथा हुनका बैसा कऽ सुनलखिन। बैस कऽ रामकथा सुनलखिन, जहिना जहिना कथा सुनलखिन तहिना तहिना हुनकर शरीर जे रहनि राजकुमारवला से पलटि गेलनि। आब कहलखिन हमरा बिदागरी कऽ दिअ। कहलखिन कि नहि आब हम नहि बिदागरी करब, एक बेर बिदागरी करब, हमरा बेटीके सुखा कऽ आबऽ देलहुँ, आब हम बिदागरी नहि करब। कहलखिन नहि नहि नहि, आब हमसब हिनकर भूल माफ कऽ दिअ हमरा, आब हिनका हम नहि छोड़ि सकै छी, हमर लक्ष्मी छथि। गेलखिन सासुरमे, सबके बेमारी रहनि, ढहि ढन मना गेल, हाथी सार सब ढहि ढन मना गेल। सबके कथा बैस बैस कऽ सुनाबऽ लगलखिन, सब नहा नहा कऽ अबनि, हुनका कथा कहऽ लगलखिन, सुनाबऽ लगलखिन। रामकथाके प्रभावसँ हुनकर हाथी हथसार घोड़ा घोड़सार ऑफिस सब एकदमसँ स्वस्थ, एकदम हुनकर ठीक भऽ गेलनि। सब एकदम हुनका एकदमसँ जय जय होबऽ लगलनि। आ हुनका जे रहथिन कनियाके से सब जयकार करऽ लागल। हुनका घरके देखलासँ अड़ोस पड़ोस सब जे रहनि से भोरे भोरे नहा लगलखिन, ब्रह्म मुहूर्तमे नहा कऽ रामकथा घाट कथा सब सुनऽ लगलखिन। रामके प्रभावसँ, नारायणके प्रभावसँ हुनकर जे रहनि सासुरोमे धन धान भऽ गेलनि, नैहरोमे धन धान भऽ गेलनि। जेहन हुनका ई कथाके प्रभाव अइ, कातिक माघ बैसाख नहाइ छै तऽ ई कथा जरूर सुनब, नहि सुनब तऽ कातिक माघ बैसाखके फल नहि भेटत। जरूर सुनब, घाट कथा देने छी, रामकथा अइ, जरूर सुनब। एहि कथा भेलाके बादमे लोक कहैए जेहन पहिले भेलनि तेहन किनको नहि, जेहन पाछाँ भेलनि तेहन सबके हैन। एहि कहि कऽ कथा सुनिकऽ तखन लोक उठि जाइए। ई अपने सबके कथा नीक लागत तऽ हमरा सब्सक्राइब जरूर करबै, हमरा कहबै जरूर, बिसरबै नहि। आ बिसरल जाइ छियै अहाँ सब, से नहि बिसरबै, हमरा जरूर कहबै, हमरा प्रोत्साहन जरूर बढ़ेबै। जय मिथिला, जय भोला बाबा।